नहीं करे पड़ते बिनती बार बार, एके बेर में बुझ गेलिए तोरा मूड नहीं छौ। नमस्ते नमस्कार, good morning, good afternoon, good evening. आइ फेर चलल छी बीके ब्लास्ट के साथ सुपर डुपर हिट रोस्ट लके। आइ अपने सब सोचत हेबै रोस्ट ककर करते, त आइ रोस्ट ओकर करबै जे टिकटॉक वायरल, अपन मैथिली इंडस्ट्री के टिकटॉक वायरल निरुता शाह। चलू आइ ओकरा धजिया धजिया उड़ाबै छै। बिना बकचोदी के हम आइ के वीडियो शुरू करै छी। चलू अपने सब दिल थाम के देखू। अच्छा नहीं कोनो बात, जब आँखिए से बात हेते तो हमू बासे उड़ा के काम चला लेबे। क्या बात कर रहे रे बाबा? गाचा के जात बड़ा होले छछूना, के जात बड़ा होले छछूना। अच्छा नहीं कोनो बात, मरद के छोड़ के परदे के पास चल जो। मन में हार होके कितना भी सुनर, बाके दूसरा के कोठी में हरबे करी, बाके दूसरा के कोठी में हरबे करी। खाली निहारबे टा नहीं करे छे, बासो में हुराटे छे। अच्छा गई साफ साफ कही ना कि हमर कुकर के सीटी तोड़ देलकै। जब दाल गले वाला स्थिति नहीं रहते तो सीटी में वासर लगा के दाल गलेबै। मान ले ले बिया हमके पहती पगली देखावे अगर पहती, पगली देखावे अगर पहती, हमें अगर पहती। अच्छा नहीं कोनो बात, ये तू अपनो मंदिर के ढोका खोल दे। अच्छा हम रानी नील गगन के, हम साथी जन्म जन्म के, हम साथी जन्म जन्म के, हम साथी जन्म जन्म के। तब कहै छियै कि तोरा देखते मात्र हमर चेंगा कदिन हड़बड़ाबे लागै छै। त बस आइ के लेल चले, बाकी दिन बाकी वीडियो आबिते रहत। ता धरि अपने सब देख लिए, सीरियसली नहीं लेबै, सिर्फ और सिर्फ मनोरंजन और मजाक के लेल बनायल छै। एहि तक देखबै ओहि तक निकालि देबै, तऽ बेसी बिना बकचोदी केने एकरा सुनू तू सब। तो नमस्कार, तो हम सब एक्टर गांडू एक्टर और भोसड़ी वाला कैमरामैन के साथ हम सब ये वीडियो बना लिए, बहुत रोमांचक है। तो अपने सब वीडियो को शुरू से लेकर अंत तक जुड़ल रहो और वीडियो में कॉमेडी फनी और हंसे वाला बहुत मीम सब के साथ वीडियो कंप्लीट कयल गेल छै। तो अपने सब बुरा नहीं लेबै और वीडियो अच्छा लगे तो कमेंट पर जरूर करबै और दोस्तों में शेयर सेहो करबै। तो बस आइ के लेल चले, चलू चलै छी।